ससुर जी, मेहमान हो। प्रणाम। बैठबै। आब सुनू ने, हमरा अखन ने विदा कर दे, हम जेबै। बैठवा में बौआ हो। हाँ बाबू। के तैयार ना बिना दी गेल हो। चले गो। हो तो ले लो, बैठ बैठ, पकड़े लकड़ा लो। बैठो मेहमान, बैठो। चार दिन हम करै छी। हाँ तो पूरे मसाले रंग भवन खाया ही अपने भला रहते थे। ये तैयारी है। बैठ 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 बैठ। ना बैठबै ने, हम जेबै। बैठू नहीं ना। हाँ। चलिए। हम बोले बैठू करे। सब कुछ ससुर जी। कहाँ चले तो मत दियो ना तो। हाँ बैठो, बढ़िया से बोलिए। हाँ दीदी जी भाई, अभिनव जो आए थे पैंतल लाख वाले ले बैठो दीदी, आवे से 45 लाख। हो गए। ई की करबै? चलू ने अपन घर। हम नहीं जेबै। नहि जेबी? नहि। ए, ई कथी हमरा के? ए आके चल चल ना। और की बोला बिना अपन बहिन के अपने राख लै छै तऽ। झगड़ा छै तोरा का रे? काय राख कुछो कहने छै। हाँ भैया गो। अरे। बेटी के जो घर के के जो नहीं आल है। अच्छा। पठाइल। ले बैठ काका, बैठ बैठ बैठ। ए बैठ या। अच्छा। ए, तऽ घर नहि जेबै? अपन घर नहि जेबै तऽ कतऽ जेबै? कथी कहै छै ते? कथी कहै छै? हाँ। कहै छै घर जमैया रह। तऽ बड़ बढ़िया तऽ बात कहै छै, कहले बढ़िया बिल्डिंग छै ससुर के, रह ना आराम से, जतऽ कमा कमा के मुड़ी है। लोग कहै छै की? की? मालूम छ? खा कला जल्दी। अपन घर में भूखले मर जो, हाँ। ससुर का गुलगुल्ला मत खो। ए मजमनवा, कहला तू टेढ़ हो जा, देखै छै ससुर के कहते बढ़िया बिल्डिंग छै तोहर छै, आपड़ी झोपड़ी फलना चिल्ला गेला वगैरह, एहिने रह बड़ा कते मौज रहता। हमरा आरके तऽ भेटबे नहि करै हम ससुर।